मन मोहि लेनाइ। डॉक्टर परवेज हसन भाषाक प्रति अनुराग देखियौ, मिथिलाक प्रति अनुराग देखियौ, हुनकर कते नीक भाषण देलनि। चूँकि मैथिली भाषासँ कनि अलग भऽ गेला ई बाजऽ भूकऽमे, ताहि लऽ कऽ, लेकिन तैयो बहुत नीक वाचन छलनि। आओर अगर नीक वाचन छलनि तऽ हम चाहब जे एक बेर आओर अहाँ थपड़ी बजा कऽ हिनकर स्वागत करियौ। धन्यवाद डॉक्टर परवेज हसन। आब ई सत्रके समापन भऽ रहल अछि, तकर बाद हमसभ जे परिचर्चा एहिठाम होमऽवला अछि, ओहि लेल मंच पर जे अपने सबसँ आग्रह जे जगह लऽ लेल जाय। सब गोटाके नमस्कार। मंच पर जे छी आ सामने जे छी, सब गोटाके प्रणाम। आदतन हम ई काज नहि करै छी जे बीचमे, संचालनके बीचमे अपन किछु बात कही, लेकिन परवेज जी कहला जे हमरा जाय पड़त, तऽ हमरा भेल जे हिनका सम्मानमे दू शब्द हम कहि दिए आ तखन हिनका विदा करबै। परवेज जीसँ हमर परिचय 4-5 सालके अछि। ओहि बीचमे हिनका जतेक जनलियै ने, राँची यूनिवर्सिटी या सरकारी यूनिवर्सिटीमे जतेक शिक्षक सब छथि, ताहि सबमे अन्यतम स्थान छै हिनका। जेपीएससी के निष्कलुष ढङ्गसँ चलाबऽवला दुइए तीन गोटाके हमसभ जनै छियै। अमिताभ चौधरी छलाह, जे पूर्णकालिक छलाह, आ परवेज जी 8-10 महीनाके लेल सञ्चालनमे छलाह। ओहि 10 महीनामे जतेक काज भेलै या अमिताभ चौधरीके 2-2.5 सालमे जतेक काज भेलै, से अहाँसभ ध्यान देबै तऽ ओतेक काज जे पी एस सी मे कहियो नहि भेलै आ बिना विवादके कहियो नहि भेलै। अखन अपने राँची यूनिवर्सिटीमे डीन छी आ कतेक गोटाके डॉक्टरेट देने हेबै। तिनका प्रेमचंद जी नंबर देलखिन, पूरा नंबर भेटल, तऽ प्रेमचंद जीके विशेष धन्यवाद है ना, जे ककरा जज केलखिन से प्रेमचंदे जीके बूताके छियै। परवेज जीके बहुत बहुत आभार जे बहुत कीमती समय आ सचमुचमे बहुत व्यस्त समय निकालि कऽ अहाँ एलियै। बहुत बहुत प्रणाम, धन्यवाद। आगूसँ फेर अहाँसँ ई अपेक्षा रहत जे आयल करियौ। धन्यवाद बद्री जी।